खोखियाइ छै केना खोखियाइ छै काका ये गाड़ी किनलिए अपना मेहनत क्या क हाँ पेट्रोल भरलिए कल अपना पैसा के तोरा बाप के पैसा छलो आ विदेश कमा के देलियो तू ओहिमे हमर शादी नहि रहे तोरे टा बाप के रहे हाँ विदेश कमा के जे देलियै एको टका अहाँके नहि जानै छियै हाँ एक रुपया ने तऽ हम विदेशे मे छोड़ि देलियै एक रुपैआ नहि एक तोरा ए, बेसी टेरी के लिए बेसी अथी नहि कर राजविराज से माउस भात खा के आयल छियै उठा के पटक देबो हम अरे फिल्म तू देखबे केली आ तै पर से मांस भात खेली रे रे तोरा के कथी बुझा तोरा के कहलकै फिल्म देख के एलै के कहलकै तोरा फिल्म देख के एलै अहाँ विदेश जे कमेलियै तऽ अहाँ विदेश रहू। कमेलियै कए टका हमरा दैत रहियै महीना के विदेश से भेज भेजै छलू ने रहू ने आइ फरिया लेबै हम सुनू हरिया लेबी तो तोरा से कमजोर के कमजोर। हड्डी तोड़ देबै रुकू। छोड़बै नहीं है नहि नहि कमेलियै तऽ एक टका अहाँके नहि जानै छी सबटा भैया के नाम से भेजै छलियै पैसा बाँस कीन देलहुँ खेत कीन देलहुँ सब चीज कीन देलहुँ अहाँ हमरा की देलियै एकटा गलोटा बना के देलहुँ वएह बाँस बेच के हम जाइ छियै राजविराज अहाँ अहाँ दुनू प्राणी जाते हमरा झिमिल झाड़ै छियै छियै बैंक बैलेंस खेल छै हम था पाबलियै ने बैंक पाँच बैलेंस हाँ साल अहाँ में। देख लेलियै गेलियै हम दुनू प्राणी ए, देखलकै या 5 साल पहिले कमा के 15 लाख रुपया रखने छै बैंक में से हम बुझलियै ये आ ते बीज जमीन जे कीन देलू ताहिमे से फाड़ देलियै हम बेच के गेलियै राजविराज मोटरसाइकिल पर चलि जाइ छै कहियो कहै दुनू छै टा भौजी झिमिल झाड़ै छै जा हमरा दुनू गोरा के- मोटरसाइकिल साइड कर हमरा दुनू गोरा के ई मोटरसाइकिल अपना दिशा मोटरसाइकिल अपना दिशा ने अपना बीचे में रहते हम अपना दिशा नहीं हम अपना दिशा रखबे ए, छोड़ा तू रबर रबर नहीं तो हम रबर रबर तो नहीं तो हमरा छोड़ू ना हमरा छोड़ू ना अखनी रुको रे यार आए एकरा हम सिनेमा देखा के जाना सिनेमा तोरा तो हम छोड़बो ना मोगी के गप बतवा कूदै छी से तोरा छोड़बो ना हम तू छोड़ ना हमरा अखनिये हम नहीं छोड़बो की बुझाइ छौ हमहूँ खायल पियल छियै मलेशिया के मलेशिया हाँ। तोरा बड़ा के मोगी के गप पर कूदै सऊदी छी पहुंचा देबो तोरा तू छोड़ू ना अहाँ कनी हमरा फाट बकरा क्या लिया लड़ाई नहीं करू लड़ाई नहीं तो करू तो अगरबत्ती देखाओ एकरा देखियो कतेक छै पहिने पहिले देखियो टेम्परेचर पहिले अहाँ ओकर बड़ अहाँ छोट भए के कते जेठ भेल छोट हाथ भए छोड़बी रे छोट भए के तू हम हमरा आबि के हाथ छियै छोड़बी रे हाँ आँय? आइ फरिया लेबो हम देखियो। देखियो पहिले अच्छा फरिएबै फरिएबै ऐठ ना फरिया दियौ हाँ एकटा टाल दए दियौ ओकरा एकटा टाल अपना लए लिअ छोटका टाल देबै ओकरा नहि हम उ टाल लेबो हम वएह लेबै हाँ टाल हम कथी कहलियै ये उ टाल लेबै हम लग मे किया छै दाम टाल से हम लगे हमरा भैंस छै भैंस एतै से हमरो छै गाय छै हमरो गाय छै तोरा गाय छौ कि my छौ हमरा कोन लेनी देनी छै रे हम वएह टाल लेबो कुट्टी तऽ हमही नहि देबो देलियै ये। दुनू प्राणी ऊंचका खेत पर लार लाबने छियै ओहिमे हाँ वएह हाँ। ठुरी वाला लार खिएबै हम। एको बेर नहि देबो खेत 2 बीघा ये 1 बीघा उ लेलकै 1 बीघा अपना लेबै 1 बीघा 2 कट्ठा लेबै 2 कट्ठा बेसी लेबै बेसी कथी के लेतै भौजी जेठौस में जेठौस मे हाँ जनमली पाछू से तऽ की बुझबी रे आतेक रुपैआ दे देलियो वही लग कोड़ा में रखने रहियो वाह, कखनो कोड़ा में धारा राखने फिर दै रही। छलै छौड़ा ये हमहूँ ने रुपैआ भेज दै छलियो मारते भैया मारते के छोड़बो ना साबुन तोरा किनै ला वही ना होइ छै चलू। एकर घरवाली देखियौ ने की ने बाजै छै आ की भैया ने की बाजै छै नीके गप कही अहाँके ये की बाजै अकर छै कनिया जे छै ये कहै छै, क्या हुआ क्या हुआ क्या करैत हुआ रही। तोरे टा कनिया नीक सब बजै छौ कहि तऽ आ हे सुग्गा सब जकाँ। नाम के चीज ये आखिरी कनिया कहै छै तऽ ना भौजी भौजी कहती आब हम कनिया भए नहि नहि हमरा कनिया के कहै छै कनिया अकरे टा कनिया सोहाइ छै रे ऐठ न कहै छै आ बुहारी नहि होइ छौ कहल एकरा रे ये ये जे न बजे मैथिली ओकर कान पकड़ के ऐठ ली हाँ ऐठली कथी चलू चलू। सब्जी फाट लिया ना चलू जरना बांटबै जरना चलू अपना जरना आधा आधी फाटबै लेबै किया? जरना जरना हम नहि फाटबै एक जरना हम कोटा नहि फाटबै देबै। छी। हाँ, जरना तऽ हम देबे नहि करबै जरना मे एको आधा नहि। लाभ हम ई जरना नहि बांटबै जरना फाटे काम नहि छै, सब जरना कहि देलहुँ। फाटबै मच्छर आधा कटे फाटू जरना कते ए। जरना फाटब ए मच्छर कटे कटे के हम आन न छियै कथी कहै छै काटि सब काटि रुकू कुछ मे ने। आधा हेतै हाँ सब ए। किछु आधा होइ छै ए जरना के फाड़े में रे छौरा जरना कपार के पसीना घुट्ठी तक जाइ छै की बुझबी रे नहि देबै मे से जरना एहिमे सब जरना रुपैआ जे मलेशिया से भेज देने रहियो आ भैंस के जे अरे कोन छाली रुपैआ खेने ये, रहे कोन तै रुपैआ फाड़ली पठेने छोड़ नहीं है हम पाछू छोड़बै नहीं रुपैआ नहीं देबो। मलेशिया से ये तब छाली खिए न छियै एकरा अहाँ जरना के ऊपर में बैठ रहबो कह देबो मुँह कान तोड़ि लिअ रे जरना एहिमे से आधा लाभ एक भौजी हम गोटा ने देबो रे पर बैठल रहबै बाटी तऽ आधा एहिठाम से हमरा चेन लगा दिअ, आधा लेब हम। लेब आधा लिअ तऽ कोन लेबै। खर्चा आबै छै, हम देखै छियै। फटका ले के कोन बोलल लेबै? रे। अहाँ अपने मन हर फाटि दिअ। कोइया सोहि लेबो तोरा रे। कहिया सोहि लै छै? जा ने। देखै छियै? तोरा देखा रे जो। भैया, ठीके छै, वही जरना लए कऽ अहाँ भोजे करब जरना। हाँ, तऽ करब गाछ कीन तऽ। देबै, 21 कीन देबै, तऽ पैसा चारि राखने कीन छियै, देतै। 15 लाख रुपया देखलियै? बैंक में राखने छियै। देखलियै? पैसा कीन देबै। बेईमानवा रे, नीक नहि हेतौ रे। एक एक रुपया लोग से कर्जा लेके विदेश भेजलियौ रे। कहे उ बेचना करने से कोनो बेजा कहलकै या 15 लाख रुपया राखने ये भैया। कहे चलिए हम विदेश नहीं भेजबे, आ हमरा जीत के के भेजा देलिए, इएह दिन देखे ला। चलू छोड़ दियौ, इएह डरना आब जते छै ने श्याम अथी करबै। चलू निकलू उधर, हमहूँ छोड़े नहीं जेबै जरना के, हम पकड़ दे रहबै, एते रहबै जो। आब की लेतै ये तऽ छुआ लेतै, हम तऽ छड़का छड़का मारबै हम। तब लोग जे छै ने कर्जा कए के भाय आर के नहीं पठबै छै विदेश, एहि सब खातिर। कमेले नीक से सबके परिवार के संगे रखे के चाही। कमेले जब पैसा जे होइ छै ने तऽ अकेले कनिये लेके घूमऽ अच्छा, लगे। निकलू ना, छोड़ दियौ ना। की गाँव ओकर पैसा ओकरे रहतै, की हेतै? हमरा कोनो संपत्ति कमी छै? खटबै आ खेबै। हम एहि पर रहबै कनिया गाल चलिए तऽ खलरी सोहि लेबै, छोड़बै नहि यार। देखलियै केहन तेवर छलै गो बाबू गो, अतेक करि कऽ भेलै किछो? सब नाश करियै, माल जाल बकरी पठू घोर धुइयाँ सब चीज बाध बोन कर। छोड़ दियो ना, सरिया लेबै हम। जाओ ना, चाय बनाओ ग। लिअ उतर हो, हम जाइ छियै कनि चाय बनेबै, कनि कुट्टी देबै माल जाल के, जाइ छियै कनि नार खचकारबै। जाओ, चाय बनाओ ग।